अखन तुरंत हम बर्तन धो कऽ आ अहाँके चाय बना दै छी। और हाँ हाँ रे मोगिया, किया ने मौगी के बर्तन धोइ देबी? आँय, किया ने धोबी? तें तऽ हमरा गाँव में सब ताना मारैत रहे अखन से तोहर बेटा तऽ मोगिया हौ, खाली मौगी के पाछा पड़ल रहो, कन बर्तन धोए हो, नुआ खींचो मौगी के, सब हमरा दूसैत रहे एहन अखन। बात जे कहै छथिन से कोनो जाइ छै पड़ोसी के नुआ खींचै ले? आँय, हे, अहाँ तऽ चुप्पे रहू, अहाँ तऽ एको लबज नहि बाजू। बाबू, कथी ला हल्ला हिनका तऽ करै हरदम छ? देह जरैत रहै बाबू छै। हमर रुइस रहतै ओना। अरे सरवा, तू तू तऽ जखन तखन मौगी के कोचा धेने रहै छै। कहि देलहुँ हन, कहियो बाबू के, बुढ़बा के चुपचाप रहै लए, नहि तऽ बहुत एनी खराब टाइम होइ छै। एनी टाइम चूल्ही फूकलक, कखनो बर्तन धोलक, कखनो चाय बना कऽ देलक, कखनो नुआ खींचलक। एतबे काम रहि गेलो, एतबे काम, और कोनो काम नहीं हो। कमी कहाँ लाउ ना। हाँ, दै छी कहू। ए, थकड़ दी, थकड़ दी ना, थकड़ दी ना। हाय, बुढ़बा केना करै छै? थकड़ दी। लिअ। हँ तऽ बहू केना खुश रहतै? बहू केना खुश रहतै? ई नाराज भऽ जाइ है तऽ हमरा ठीक से जे है खाय पीला नहि दै है। कहलहुँ कि हाँ। कहियो बुढ़बा के बाबूजी के जे कनि हमरा ला बर्गर लकैता चौमिन। जा, हटिया पर चाउमीन बर्गर बिकाइत होतै, 20-20 रुपया के लऽ लिहक। ए, आब हमरा इएह काम रहि गेल? आँय, आइ तक तऽ हम अपना बहू के एगो आइ तक तऽ हम अपना बहू के एगो कचरी नहि आनि के देलियै, आ तोरा बहू के बर्गर आनि के दियौ रे? आँय, मनुख नहि छ तू? आँय? कथी मनुख रे? बहू के माथा में ढील बहुते फड़ि गेल है, ओकरा झाड़ि काम जे निकालै छै, लाउ ना आ सुनू कमी ने, आँय। कनि गजरा सेहो हमरा लगा देब। सरवा कहिया ओहिना छै सुधरत से नहि लिअ। सुधरत से नहि जाय। लिअ। हे भगवान, केहन बेटा हमरा पैदा ललक से नहि जाय। आय जाथिन ओने केहन दल के केहन तऽ सोच मोगिया हा कहाँ के। जोरू के गुलाम मैं बन के रहूंगा। बन जो, बन जो, बाप जिंदगी में बहुत देखने ने नहीं छले। अरे अखन शाम देखै सवेरे छते। तुमको मैं जोरू कहूंगा, मैं जोरू के गुलाम अरे बन के रहूंगा। हाँ। बियाह अरे की जोरू कऽ के देलियै, कान कऽ देलियै एकरा तऽ। गुलाम अरे बन के रहूंगा। कहलहुँ कि हाँ से हमरा मोन होइया जीरो पॉइंट सिनेमा देखे ला जाय के। कहिया न जाही, न कहिया जाही। प्लान बनाबिए, कहियौ ना, कहिया? परसू जा। दूर दूर के बेचवा देतै। काल्हि मौगी सब चलू ने। चलू ना तऽ टेम्पू पकड़ के दुनू आदमी जे है हाँ हरहरा के चलि जेबै सिनेमा देखे लए। रे सरवा, सुनाई नहीं दहो तोरा? हम तोहर मुंह देखे ला तऽ खड़ा छियौ। की कहै छ हमरा तऽ? चले कहो कि नहीं तोरा भैंसी के देखे ला? हैं, ओ तऽ भैंसी डिरिया रहले थैर में, आ से एको बेर में जाए है कन जा देखे ला। ना तू ओकरा चरा दिहक, हमरा ओहि दिन लथार मारि देने रहै, तें दुआरे हम डर से भैंसी लग नहि जाय चाहै छी। रह ओहिसँ रह बढ़िआँ- मौगी के कोचा में रह, रह, तोरा तऽ हम बाद में देखबो। ओहि खाली भैंसी रिया। से बढ़िया तऽ हमर बहू है आ देखियौ, जे देखियौ, बेचारी हमरा हमर बड़ा प्यार भौज- दुलार करै है। ओतै रह। हमर भौजी वीडियो चलियो, आबै छियो तब तोरा देखा दै छियो। हाँ, ठीक छी ना ये भौजी? हम छी, हम देखियौ। गोरबा नेमान। देखियौ, बुढ़बा ओहिना बाय। करैत बाय। रहै। बाय भाभी। बुढ़बा ओहिना ही बक बक करैत रहै छै। हैये, एकटा सेल्फी घीचू दुनू आदमी। हाँ हाँ, घीचू ने। जो। हाँ, कहलहुँ कि हाँ। अरे गजरा वाली, गजरा वाली उड़न परी, तोहर सोना जैसा दिल लेके कहाँ चली, हमर सोना जैसा दिल लेके कहाँ चली। अरे गजरा वाली, गजरा वाली उड़न परी, अरे गजरा वाली, गजरा वाली उड़न परी, तोरा सोना लेके दिल हमर कहाँ चली, हमर सोना जैसा दिल लेके कहाँ चली। अरे हाँ, चलो, कहाँ कहाँ गई पूजा? इधर आओ। गीत गाबै सुरे छै। चलो, यहाँ से आओगे। सोना जैसा हाँ, दिल। यहाँ लेके आओगे। दैया के दैया, हमरा से तऽ अगर एहन रहितै हमर से तऽ चारि सानी करे। देखो तऽ मनसा तऽ एहन भेटबाक चाही। हमर से तऽ हमरा गोदानबे नहि करे, नहि मनसा खाइ लए दै है, नहि किछु। खाइ लए दै छी तऽ जेना आगि धरे है। शौक लगेगा इसको से। भगवान करे एहन से सब नहीं, गाँव घर का है ऐसे। भौजी है, बहिन, बहन तुम कहोगे, ये भौजी लगेगा तुमको। ये रेडी, एक्शन। हाँ। आइए। ओह, कट it. यहाँ से लो ना डायलॉग, वहाँ कहाँ? नहीं नहीं, हो गया ना, कट हो गया है। एंट्री सीधा क्या होगा? यहाँ आ गया हो लाइट में। आएंगे ना सीधे। गुलाब। दियो दू तीन। रेडी, एक्शन। गिदैया गिदैया, घर वाला मिले के चाही त ऐसन देखी त कते नीक लगै छै। हम अङ्गना में अबै छी त अहाँ दुनू प्राणी के देख त हमरा मन खुश भऽ जाइत रहैया। ये बहिन, हाँ। अहाँके मन खुश भऽ जाइया। एगो जे कपर जरुआ हमर ससुर छै, हाँ। ओ तऽ जखन हमरा दुनू प्राणी के देखत बहिन बैठल, तखन ओकरा बुढ़बा के जे 75 गो फक्का पड़ऽ लगै छै देह जरुआ के। बूढ़ वृद्ध है, कनि टाँय टाँय करबे करैत रहै छै। एनते हम आइए भौजी। हाँ। तो यहाँ के नहीं भैया मानदान करे है? दूर, हम कथी कहै छी भैया दा। कट, सारा उल्टा पुल्टा करा। तुम काहे उतना बतिया रहे हो? तुम आके इधर खोपा बहाओगे, ये करोगे, इसको शक लगेगा ना। दैया के दैया, भगवान को बात करो। तुम तो इधर इसको पैर दबाओगे ना, पैर दे दिया ये हमर। आ लेकिन हमर जे कपर जरुआ ससुर छथिन, से तऽ दुनू प्राणी के जखनी देखत बैठल आ बात करे, तखनी जे छै से लहर देह से उठि जाइ छै। बूढ़ वृद्धा है ना, बूढ़ वृद्धा सब ज्यादा की चाहे छै कि बैठल नहीं रह, कनिको नहीं आराम कर, खनो ई काम कर, खनो ऊ काम कर, एन्नी जो ओन्नी जो, ऊ सब ई सब चाहैत रहै आइए छै। इधर टांगला ना उधर। अहाँ के घुमा देखै ना। छी तऽ दुनू प्राणी के बड्ड मेल साथे साथे रहै छै, तऽ ताहि दुआरे तमसाइत है। कहलहुँ कि ये बहिन, अहाँके दुल्हा नहि मानै छथिन? हम तऽ केहनो अन्न तीमन देबै बढ़िया बना के, तैयो मर्दाबा कहते दूर, ई नहीं अच्छा हो, उ नहीं अच्छा हो। नहीं जाने कैला एना करे लगले। थोड़ भी चमचे तऽ और ज्यादा एना करे लगले। ये बहिन, ओतबे नहि, हमरा जे देह दुखाए लगै छै केनियो तऽ सौंसे रग रग के जाँति दै छथिन। अगर हिनका हमरा दुखाइ दुखाय छै तऽ हिनका हम नहि दै छियै। हाँ। आ जे है हमरा दुखाय तऽ ई तो एहने होय के जाइत दै चाही है। एहने होय के चाही। दुनू पति पत्नी में एहने तरह के मेल प्यार होय के चाही। आ जानै छियै बहिन, आइ तक हम जे नहेलहुँ, जहियासँ हमरा बियाह कऽ के अयलहुँ हिनका लगन, तहियासँ हमरा खाना बनबै लगै कहथिन, जाउ जाउ जाउ, अहाँ नहि बनाउ, अहाँके रोटी केना बनेबै, हाथ दुखा जायत, गट्टा दुखाए लगत, डाँड़ दुखा जायत बैठल बैठल। हलाल के बनाबऽ अरे लगै सुख छथिन। दुख में से साथ नहीं देते दूसरा पड़ोसी दे। एक दुनू जो जे एक दूसरे के दुख सुख के साथी होय छै, होय के चाही, लेकिन हमर घर ई वाला देखा, आइ तरी की सरवा हमरा प्यार नहीं जातलक, आ मौगिया के प्यार जाते में देखा न। देखियौ, पैस जाए है मौगिया नंगा, प्यार जाते रहे है। बहू के प्यार जाते से सुख भेटे है, आ तोरा में की हमरा सुख भेटते हो? की सुख भेटता? अच्छा, सुख जकरे भेटते जन्म प्यार हाथ तकरे है। बेटा के चस्काबैत देखी रहे। त के दैया, हम हाई त भेंट करे आयल छले हम। अबे केना मौगी के चस्का चढ़ा बढ़ा के नहीं त काम करवाबैत रहे कौन? देखी त, अहाँ किया हमरा पर शक करै छी? किया ने शक करू, किया ने करू? आय हमरा बेटा के अथी करै छियै? केहन बात कहै छथिन काका? केकरा अंगना में केने जाइ छै? बैठू, अहिना कहै छै। नहीं, बाज एना बड़ा। बात कहैया तऽ हमरा अपने तऽ सही हमरा चार चोरी के मार मार मारैत रहैया बिना कसूरे के। दूर जा। जने ते अपना सुनै से तऽ से काम हमर करवाबै, तने ते हमरा बेटा के चढ़ा बढ़ा के मौगी के हमरा बेटा से काम करवाबैत रहे मौगी। नहालिए से साया साड़ी कतऽ धऽ देलियै? कॉले ओकरा बड़ी काल भऽ गेलै ने। तुम्हारा इसका इसका होता ना सुन सुन कऽ जाइ छै दोसर अंगना में, कहैया कर खुशी कऽ रहल यऽ। चलिए। एनियो चढ़ा दे है, ओनियो। घर के जाकऽ सबटा खिस्सा बाहर कहैया। जाउ हमरा अंगना में से ई एना नहि करू, ओना ई नहि कि करू। घर में जे करै है से करै है ई, आ ई नहि कि जे बाहरो कम से कम जे छै लोक के नहि जनावे से लोक के जना देलक हनी। इस तरह करने के बाद हमरा डांट उठ कऽ भऽ गेल। हाँ, रेडी। इससे लड़ाई झगड़ा हो जाएगा, उससे ये हो जाएगा। बाबू कल भगा भगेबे नहीं तऽ की भगेबै हैं? लोग सबके तू देखा देखा के हमरा तो बदनाम करबे के ला लोग सब जीना मुश्किल कऽ देलक। आ ये करने के बाद ई कहेगा कि जे हम नहिरा चलि जायब, ई हम नहीं रहब अहाँ घर में, हमर सहेली छलै हन वर्षों से, हमर बहिन छलै हन, ई ओकरा से रिश्ता टूटि गेल, ई घर में जा रही हूँ। सागा ये भाभी कह के चल। चल जाएंगे, तब जाकर जे छै से तू कहीं के तोरा वजह से हमरा बहुत छोड़ के भागि गेल। तब जाके कहते बहुत छोड़ के भागि गेलो हैं। ठीक केलको। ठीक केलको तोरा जे छै। नहि, हम तऽ कहिया से चाहै छलहुँ जे बहुत छोड़ के तोरा भाग। हमरा तऽ उएह तीमन चीज दै छै, हम तऽ उएह करै छी। तोरा कहते दुनू बाप बेटा यहाँ लड़ाई करै छै। तू बजबे? हाँ, तू बजबह, तू बजबह, तोरे कारण हमर बहू के कहते, तोरे कारण हमरो बहू मरल रहे हैं। तू ही एक बेर, हाँ, तोरे बहू जे छै से एक बेर जोर से दबाने रहे आ उ जाकऽ जे छै सल्फास के गोली, सल्फास के गोली खा लेने रहे। सल्फास के। हाँ, गोली खा लेना है ओकरे, तोरे से लड़ाई भेल। मेरा कब सीन है? एक्शन, चलो शुरू करो, खत्म करो इसको। हाँ। केहन बात ई कहै छै? मौगी, ई मौगी के देखी चाल के हाल कन। मौगी के आ हाल तुका छै। बात देख ले कना, दोसर अंगना में जाके ओय अंगना ओय अंगना टुसकी मारैत रहे कन। चुगलिया। एहन बात तो नहीं कहथिन। दोसरा मौगी छिन जकाँ एना मानै बात छियै नहि। हम हिनकर, एकर शिकायत हम केना कऽ देबै? आ हिनकर किया बेटा छै, पुतहु छै तऽ हिनके ने छै, हमर थोड़ी ने भऽ जेतै? जहाँ तहाँ अहाँ के नाम चले है कन, से उहे हमरा कहलक ई बात। हाँ, तऽ हम- आ सौंसे गाँव में हमरा बजै नहि दै है एको बात। बाबू तऽ भौजी कथी ला डांटे छह? डांटबै नहि। एकटा बेचारी अबै नहीं है। आ सब हमरा देखियौ, गाँव में हमरा हम चुगली करत चुगली रहै। कऽ दै छियै, जेकरा से झगड़ा रहै छै तकर चुगली कऽ दै छियै, जे हमरा कुछ रहै छै कनि, लेकिन एकरा से तऽ हमरा मेल है ना, हम केना जाके कहि हे अहाँ चुप रहू, चलू निकलू हमरा अंगना से। है। निकलू हमरा एहन अंगना बात कहै से। छै, कोनो हम खाय ला लिए, खाय ला दऽ देलक, हम एकरा अंगना में लिए। निकलू हमरा अंगना से। अरे नहीं खेबै तऽ की नहीं एकरा खायब अंगना में नहि। केने जाइ छै समझ चलू में निकलू रहै छै हमरा अंगना तऽ से। तऽ अंगना में चलि जाउ तऽ बाजै लए आबै है। खाय ला लिए हन। देखै छियै केना कहै अहाँके ससुर के चलि जते जाउ अंगना। बात देखै आके सब चुगली लड़ लड़ के, लड़ लड़ के और चुगली कुछ कहाँ नहीं लड़ि करत रहै। देबै? क्षण खराब तऽ बेटा पुतहु से नहि पटै छै की? चलू निकलू, हमरा न पट है, अपने कहाँ भर छी। बैठू ने बुढ़वा के। हैं? नहीं नहीं नहीं, हमरा के अंगना में नहीं रहू न तऽ के रह देखता केना के करै छै। कहे रहै ला। चलू निकलू। दैया आगे हमर सास सुनो तऽ चारि चोरी के मारे आरो मारलक। चार चल के मार मार कहियौ ने। चुगली छै कहाँ तू बाबू। हिनका अंगना में हम अबै छी खाय दूध भात। झगड़ा लगबैत रहता। पड़ोस में रहै छथिन, दूध भात हमरा ला किया या खइही। ए बहिन जाओ जाओ जाओ। जाय में तऽ कथी करब? जाओ न तऽ के रोकै है? बहिन रोको ने ये। कहिया आब हम टपबे नहि करब अहाँके अरे अंगना। नहीं अहाँ के बजे जाओ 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 जाओ। बहिन बाप रे बाप। नहीं तू नहीं देख नहीं। तू देखबा हां। की देखबै रे? तू देखबा हां। की देखबै? ए छोड़। एने सुनू। हट जा बजा। तू देखबा हां। हाँ रे देखबै रे। तू देखबा हां। देखबै नहीं तऽ रे। तोरा की बुझाइया? ए तोरा बहु जकर रे लोल में एकदम लिपस्टिक लगा के एकदम हाँ। नाम भका। ए बाप के हैं? खातिर हम खून बकरा देबै। ए। बाप रे या टक्का रहै। अच्छा। हां। सुनू। तू हमरा खून बकरेबी? बिसार जमा जमा बाबू छ तू। ए आइ हम अपना बहिन के कते वर्षों से ओकर हम बहिन पा लगेने रहिए, आ से अहाँके बाबू के बोले के बीमारी पकड़ने रहे जे हमरा बहिन के दबारि के भगा देलकै। जब ओ भागि गेलै हन तब हम नहि रहि सकै छी, अपन रहू बाप के लऽ कऽ। ई बुढ़वा के बीमारी उखड़ल छै, हम जाइ छी नैहरा, हम नहि जाओ रहब। जाओ जाओ। नहि रहब। जाओ ना। अरे जाओ ना, की हम रुकै नहि छी? रहि सकै छी। जाओ। हमरा छोड़ के नहीं जाऊ अहाँ, बुझला की नहीं? सुनू ने, जहिया अहाँके बाप मरि जायत तहिया हमरा फोन करब, हम आबि जेबै। ए जाओ ना, हम अखन ते मारब अखन ते। बात नहीं अखन तो कहिया। 15 साल जीबै अखन तो 15 अहाँ के साल। बिना हम ये बाप अहाँके जिंदा रहत तब तक हम नहीं रहि सकै छी, एक पल नहीं। जाओ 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 जाओ। छोड़ू, हम नहीं रहब। जाओ, के रोकै है अहाँके? कहै छी छोड़ै लए। जाऊ ना ये। हम नहीं रोकि सकै छी। ये बाबा हमरा छोड़ के नहीं जाइए। हमर बहिन पा चलि गेलै, हम केना रहि सकै? नहीं रहिए तऽ रहू बाप लग, छोड़ू। मेरे जैसा कहीं से आपको कहीं ना मिलेगा, वो घर छोड़ कर ना जाओ, मेरा दिल तोड़ कर ना जाओ, एहन से न मिलेगा। हमरा छोड़ के नहीं जाओ, कियाकि अहाँ जखने हमरा नजर से दूर हो गए तो हमरा रोटी नहीं घोटेतै, दालि नहीं पियतै, पानी नहीं घोटेतै। ये दुआरे हमरा बाप के जे है यहाँ लेकिन ई बाप बात के गम बुझलहुँ। खा लियौ। लेकिन हम केतनो हमरा मनेबै नहीं रहम ओहि बुढ़वा के कारण। बाप रे बाप, गाम श्वासन के बाहु भागि गेलै। भन्ने भागि गेलो, ठीक भेलो से चलि गेलो, ठीक भेलो चलि गेलो से। नहीं छोड़बो तोरे हम। ए, नहीं छोड़बो। रे रे तोहर बाप लगबो रे। मार देबो हम। रे हमरा बाप के तू बेला नेल हँ? तऽ बेलेबो नहि। हैं? बेलेबो नहि। के बुझै छ? हैं? के बुझै छ? की बुझै छी तू रे? तू की बुझै छी हैं? बाप रे बाप। तोरा नहीं है बाप ताहि दुआरे तू बुझै छ जे सब बात इएह होतै हैं? सब तोरा कारण भेलो आ तोरा बहु कारण भेलो। हाँ, की हमरा कारण भेलै? ए तोरा बहु कारण हमर बहु चलि गेल दुनिया से। से केना? एक दिन आ तोहर बहु झगड़ा केलकौ आ सल्फाबेट दवाई खा के मरि गेल हमर बहु। सल्फाट के चलाइ गोली। चलाइ में हमर बेचारी बहु चलि गेल। तें दुआरे तू बदला लिअ तैयार छ जे जहिना तोरा बहु के बात करबौ आ तोरा बहु सल्फाट के गोली खा के मरि जेतौ। हाँ रे ठीक भेलो चलि गेलो, बढ़िया भेलो बढ़िया भेलो बढ़िया भेलो। झपड़ बदम गेल साठे पार। ठीक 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 भेलो। बाप रे। चलिए आइए फोटो ले। देखलियै अपने सब? जरूर बतायब वीडियो में केहन लागल हिनकर सबके कलाकारी जे छै। अपने सबके मौगी के गुलाम छलै हन, मौगी के गुलाम पार्ट 3 1 2 तऽ आबि चुकल छलै, 3 आबि बनेलहुँ हन। देखलियै बाप आ बेटा के दुनू के लड़ाई भेलै, कनिया नाच नचा देलकै ने। एना होइ छै घर घरमे। खास और आगे कहानी नहि कहब, देखबै अपने जे छै वीडियोमे पूरा चीज जे पूरा की चीज की कहिए कहानी होइ देती। छै। घर के पारिवारिक ड्रामा पर मे निर्भर छै। पूरा कहानी देखला के बाद अपने के पता लागत जे वीडियो में कतेक मसाला छै। देखे के लेल चैनल से बनल रहब। इएह के साथ जय मिथिला, जय जय मैथिली।